मौगी से भेलै टंटा, अपने बनबै छी भनसा, कोना चलतै दुनियादारी, मौगी करे हमरा से रंगदारी, मौगी करे हमरा से रंगदारी। की भेल यौ ढोरबा बौआ? की कहै छी भौजी, की अपने कहै छी? चूल्हा तुल्हा नीप रहली हन। तऽ की करू, जे लिखल है करम में से तऽ करबे करबै ना। आँय। से किया, कनिया कहाँ चलि गेल? जा कऽ लहिरा गेल हन लहिरा, बुझलियै? एतऽ कहैए कि हमरा खाना पीना नहि बनबै अबैया का चूल्हा पर। बुझियौ, खाना पीना नहि बनबै। आइयो औरत के हर हुनर सिखबाक चाही। ओ कहैया कि खाना पीना नहि बनबै आबै छै। खाना पीना नहि, धुआं धक्कर में हमर जे चेहरा खराब भऽ जाइ है, हैं, बुझियौ। कारी भऽ जाइ छी, हाथ में कादो माटी लागि जाइ है, करखा लागि जाइ है, बुझियौ। बुझियौ आँय, ई यौ। कोन बात भेलै का? आँय, घर के महिला के शोभा दै छै कि घर के काम काज खाना पीना, ई चूल्हा जे छै। अहाँ मौगी वाला काम की कऽ रहलियै? अहाँके तऽ कनिको शोभा नहि दैया बौआ, जाइया। भौजी रे, नहि करबै तऽ खेबै हम कहाँ से? आय, पेट भरे खातिर तऽ कुछ ना कुछ करबै ना। अरे तै चलते ने कहै छी कि अगर लड़ाई झगड़ा कऽ के चलि गेल हन अगर कनिया, तऽ जाउ आ ओकरा मना कऽ लऽ आउ, बुझलियै? लड़ाई झगड़ा सब घर में होइ छै, पति पत्नी में सबके होइ छै, लेकिन एना कते दिन अहाँ अकेला जिंदगी गुजारबै? अकेले खाना बनबै छी, भन चूल्हा नीपै छी, नहि शोभा दैया ई सब काम, मर्द के शोभा नहि दै छै, बुझलियै? तै चलते जाउ आब मना कऽ लऽ आउ। ए तऽ अपना मन से कऽ रहलियनि, शौक से? हम तऽ दुखे काटि रहली हँ, दुखे कर रहली हँ ई काज, बुझलियै? दुखे कहि रहली हन तऽ देखियौ, ताली एक तरफा नहि बजै छै। अहूँ किछु कहने होबै, ताहि पर जे छै ओहो तमसा कऽ भागि गेल होत। तऽ हम तऽ इएह कहब कि जाउ एखन आ मना कऽ ओकरा लऽ आउ। हम आयल छलियै कनि कोनो कामे से आयल छलियै, लेकिन आब हइए नहि है कनिया, तऽ आब हम की करू? मौगी हमर 80 नंबर के चभर, हमर सस भस नहि चले दै है। जखने दूगो बात बजै छी कि बुझियौ जे है ठोठिया दै है तऽ। ए तऽ अहाँ बजा के तऽ लऽ के एबै तब ने हमसब दूगो बात जे छै समझेबै। ओना किया करै छी आँय? तऽ की करियै हम, अहीं कहू। की करबै, जाउ आ लऽ आउ बजा कऽ, बुझलियै? हम चलै छी आब, तऽ छैहे ने, कनि कनिये से काम छल, चलै छी हम। अच्छा ठीक है, जाउ। हँ। बुझियौ भौजियो कहै है का जे कनिया के लऽ आउ, ई सब काज अहाँके शोभा नहि दै है। की करबै, देखै छियै एक बेर जा कऽ, नहि होतै तऽ गोरदारी पकड़ि लेबै ओकरा भाइके आ चाहे ओकरे, आ कहबै जे विदा कऽ दियौ। कनिया, ए कनिया। कथी कहै छथिन? देख देखा, कते टा सजमनि छलै कल खेती में, आँय? आ समय पर अगर नहि तोड़ती के तऽ सजमनि जुआ जैतै। भरि दिन घरे में घुसल रहै छियै। घरे में कथी घुसल है? बाहरा के काम करो, घर के काम करो, पूरा काम तऽ अकेले हम करै छी। अकेले करै छियै? आ ये दू आदमी घर में है तब अकेले करै छै। आ उ छोरी कहाँ है? दू आदमी के नाम केना ले लेलखिन बाबूजी? भरि दिन तऽ हम अकेले करी। एक छिपा खेलकै ना, पता नहीं किने किने गेलै के, हमरा की पता कहाँ है। देखियौ केनी गेलै उ। आ ये घरे में रहै है, तू कतऽ चलि जाइ? हमरा बता के नहीं जाइ हन, किने जाइ है नहीं जाइ है से। खाना खैलक आ घर से निकलल। आब ओकरा हम पूछे छियै कहाँ जाइ छियै? आ यहाँ हमरा कोन जरूरी था बोले के? हम हम कहूँ जाए तहाँ किया पूछैत रहै छियै? एना बोले तऽ हम कोन जरूरत है ले बोले एकरा पकड़ू पकड़ू। आखिर ई छौरी गेलै तऽ गेलै कतऽ? शादी कर जइहा कुमार छे लागे, आ शादी से पहिले हमार छे लागे। शादी से पहले छलियो, लेकिन शादी के बाद आब नहीं चाहे छी। ई सब बात छोड़, कहलियो कते दिन तक रहबी आरो यहाँ पे? अतः हाँ। की कहै छी, एक तऽ कते मुश्किल से हम आबै छी अपन सासुर से नैहर, पता है? कोनो ने कोनो कोनो ने कोनो बहाना कऽ कऽ कर लै छी मनसा से टंटा, आ मनसा अकेला बनबैत होतै अपन भनसा। हाँ। बनबे दी ना, हमरो बारे में तऽ कुछ सोचल कर तू। कथी सोची? हमरा तऽ खाली इएह डर लागल रहे, हाँ, अगर चलि अयलै तऽ हमरा उठा कऽ लऽ कऽ चलि जेतै। हाँ। चलि केना जेतै? हमरा सामने से उठा के गोली तऽ मारि देबै ओकरा गे। चुप रह, भागो। अपने पुक पुक करैत रहै छै, देख के भागो दोसर कोई के। ए। कोई चल के जाके खता में नुका रहल छै। पागल छी गे। कथी हम पागल छियै? कहलियो कते दिन रहबी आरो, कह ना। जब तक नहीं एते मनसा तब तक छियो अतै। एते रहबी तोरे ना? दुआरे तऽ हम ओतऽ झगड़ा लड़ाई कऽ कऽ अतऽ रहै छी। सही। आ तू हमरा से बेरी बेरी बात पूछै छे? आँय, तोरे दुआरे अपन नैहर में रहै छै, एगो बकरी खोल के चलि अबै छै चौरी में। आँय, तू रहै बहुत छी हमरा ना? पूछैत रहै कतऽ जाइ छी दाइये, एखन तऽ घर में की कहै छी? तऽ आब की कहियै हम कि हम तोरा से प्यार करै छी? केना हम कहियै? तू रहै छी ना तऽ हमरा मोनो लगैत रह अपन गाँव में, नहीं तऽ हमरा? बिल्कुल नहीं लगैत रह हमरा गाँव में मोन उन। पागल नहीं तऽ बुआइत रहै छी आरे खद्दा जे कहाँ चलि गेलै फोफी हमरा छोड़ि के। तू तऽ एक नंबर धोखेबाज छै, एक नंबर के, दोसरा से बियाह कऽ लेला। हो जाइ छी कनिया के लाबै ले हॉल्ट पर, हो जाइ छी कनिया के लाबै ले हॉल्ट पर, दिल दिले धुक धुक करैया 400 वोल्ट पर, दिले धुक धुक करैया 400 वोल्ट पर। जाइ छै का केहुना कनिया के मना कऽ आ लऽ अबै छै बिदागरी करा कऽ, कियाकि खाना पीना में बड़ दिक्कत होइ है का, बड़ दिक्कत। ताहि दुआरे जा रहलै बिदागरी कराबे, ताहि दुआरे। की भेलो गे? कि दाई, कि दाई, हमर घर वाला है वो सामने। घर वाला हो तोहर? मंगल भोग भोग तो ई मौगी हमरे छलै का, हमरे मौगी छलै का, लेकिन छा संगे भगलै कत्ता? रुक, अखने पिठिया ठोक जा रहल है, पिठिया ठोक। अरे बारे बाबू हो, की एगो बात कही हो? की कह ना। फोफी के किया ने समझाबै छ? फोफी के किया ने समझाबै छ? हाँ। की भेलै जे रे? मंगरुआ जे रहै छै। अरे रहै है त की भेलै, गांव घर के है कन भाई बहिन है त रहतै ने साथ में। ए उ नीक होइ छै, आ लोक सब की कहत से कह। देख कथी कहतै लोक सब? आगे कोनो काम खराब हेतौ तो पता चलतौ। कोनो काम खराब नहीं होते। तो गांव पता घर में लोग चलतौ। रहते नहीं, भाई साथे हंसी मजाक नहीं करते रहते तो तो कथी पता बोलते? चलतौ। बढ़िया से सानी लगा, कुट्टी बढ़िया से मिला। भैया लबा, हम सानी लगा दै छियै गाय के, सानी लगा दै। गाय गाय गाय। हां बाबू। कतऽ गेल छलियै, कतऽ से नियन भागल भागल? ओ मंदिर पर बाबा आयल छलखिन ना, मतलब उ साधु उ कथा कहै छलै, वएह सुनऽ गेल छलियै हम। हम वएह सुनऽ गेल छलियै। सानी लगा दै छियै गाय के, देखो तऽ। अच्छा तऽ तू कथा सुने लगा हाँ। ए कथा नहि सुने ला गेल छलै ए, पाहुन ई अहाँ। तऽ मंगरुआ संगे जे हनीमून मनाबै गेल छल गाछी बिरछी में। पाहुन अहाँ आई की बजै छी? आइ की बजै छी? हम अपना आँखि से देखलहुँ अहाँके बेटी के। आँय? कहि देलकै सब बात। देखलियै? आँखि से देखलियै अहाँके बेटी के। बोझ हमरा ना झूठे बना दे ए? हमरा ना। की कहै होले मनमा? क्या छल? हैं? मंगरुआ दिया के वएह देखाबै छलै तऽ कनि कनि गाछी में एगो दूगो कथी के हल्ला होइ लगलै? आँय? कथी ले हल्ला होइ छै? बस अने बाज छा से की काम तोर चल रहलौ हां? अपने एक नंबर के गलत। हाँ, चुप चुप। जखने हमरा देखलक बाबूजी हाँ। जे अबै है मर्दावा कि लत्तो पत्तो लऽ कऽ दुनू मर्दा मौगी भागल। गई की सुन रहल छियै, की सुन रहल छियै गे? बाबूजी झूठ बजै छै, झूठ बजै छै। हाँ हाँ, हम झूठ बजै छै का? आ ई सत बजै है, सत बजै है का? आइ कह तऽ बगीचा में गेली कि ओकरा साथे बैठ रहली बतियाली तऽ कोन बड़का बात कर देली हम? आँय, हंसी रे बजने बैठी। बड़का बात नहीं भऽ गेलै? लहिरा ससुरा से आके टंटा कऽ के तू भगबै छै लहिरा में, आ तोरा की बात छै, की बात है बेगर अबै छै तऽ लहिरा? हमरा तऽ बुझाइ दाल में काला है। अरे एहन कोनो बात नहीं है मेहमान, ओनाहिते चलि आबे के मन नहीं लगैत होते तऽ चलि आबैत होते। आँय दाय, एहन कोनो बात नहीं ने है। देखियो देखियो, एहन कोनो बात नहीं है। बाबूजी अहाँ चढ़ेने बढ़ेने छियै का? चढ़ेने बढ़ेने छियै अछैत बाब हमरा, आ हम अकेले जे घर के काम काज करै छी, चूल्हा चौका निपै छी, घर के खाना पीना बनबै छी। आइ बुझियौ तऽ आइ एतऽ आके लैरा में घत मारि कऽ बैसल रहै है, शोभा दै है अहाँके? से तऽ गलती करबे करै है बाबू। हाँ। एकरा सरिया के सासुर भेज दह। से बात जते ठीके कहै रहतै तते नीक बात। ठीके तू कहै छ पाहुन। एना करू, एकरा लऽ के जाउ, लऽ के जाउ। बेटी टाटी जते सासुर में बसै है ना तते बाप माय के दिल के सुकून मिले है, शांति मिले है। आ घड़ी घड़ी भागते तऽ 10 तरह के लालछन लगबे करते। आब एलहुँ लाइन पर अपने, आब एलहुँ। आय, गे ये लऽ जाउ। भैया सुनू, दाइ कथी कहै छी? बिदागरी करू और ओकरा। निमन सन कराबै ससुरा में, नैहरा में आबै तब कथी मिले? नैहरा में कुछो नहीं मिले। एहन तऽ देखै छियै, कतौ जेबै तऽ ओ ओकरा संगे फंसि गेलै, नहि होलै, ई 20 रंग के बात बोले आदमी। आ नैहरा में रहब, ससुरा में रहबै ना तऽ निमन रहत, बुझलियै? निमन सन के ओतै रहब। चलू विदा कऽ दै जमाना छियै। खराब है, कुछो भऽ सकै है। ई बात आ ई ठीके का बुझै कहै छी कुछो पाहुन। आँय? आ यहाँ आबे नहि देबै, झगड़ा लड़ाई नहि करब। हट घड़ी दुनू पत्नी पति में खटपट होइते रहै है। हैं सीने नहि खेने छलियै बियाह के दिना। ठीक है बाबूजी, चलै छी। ठीक है, करै छी। आब नहि एहन दिक्कत होतै। आ आबे नहि देबै, कतबो झगड़ा लड़ाई होतै तो आ तोरो कहि दै छियौ, फेर नहिरा के नाम नहि लिअ। ओते मरिहा ओते जी है। जहिया हमरा मन करतौ मिले के, हम चलि एबो अपने मिले ला। जो चल। पाहुन निमन सन से करकबै हमरा दाइ के, बुझलियै? भौजी जहिना कही तहिना हम रखबै। ठीक निमन है। जकाँ। चलू चलू, विदा कऽ दै छी, चलू। एते सुंदर लगै छलै जब एक साथ दुनू गोरा मिलके बात करै छलियै, आ से धोची के घरवाला ओकरा बिदागरी कऽ के लऽ गेलै। लेकिन फोन केने छल फोफी कि बौआ आ ना हमरा ओतऽ, हमर घरवाला नहि हो अभी घर पे। ओहि दुआरे जा रहल छै मिले खातिर, अपना लवर से मिलबै, बात विचार करबै आ फेर लौट के चलि एबै। की कह बौआ छी यौ, ढोरबा बौआ। कनिया दीदी छथिन पानी के रहू गोर लागै छी। हाँ जो अहाँ बिना कते घर द्वार उदास रहै छलै हे एतबे नहि बौआ के जे देखै छलियै अकेले हम हाथ पैर झरकाबे हाँ। तऽ हमरा बड माया आबै छल लेकिन देखबो तऽ करै छथिन ने बदमाशी बात बात पर झगड़ा जे करै छै से ये आँय? कनिया हर घर में होइ छै हर पति पत्नी में होइ छै लेकिन एना जे छै सासुर छोड़ कऽ नैहर नहि चलि जाइ झट सन बुझलियै कहै छै नमक रोटी खाय आ अपना सासुर में रहे उ मान मर्यादा जे छै नीक होइ छै लेकिन सासुर से अहाँ नैहर चलि जेबै कहै छै बेटी कते दिन नैहर में कते दिन रहबै कतनो माय बाप तलेबर रहै छै तऽ ज्यादा दिन शोभा नहि दै छै नैहर बुझलियै ताहि चलते चलि एली बड्ड नीक कहली बौआ कहाँ है काज पर गेल छथिन अपने ओ कहलहुँ कोनो कि काज? हँ खुरपी लै लए आयल छलियै कहलियै कि अच्छा। कनि भिंडी केने छै ओकरा कनि कमा दितियै ओ, तऽ हमर खुरपी लै लए आयल टूटि गेलै। छथिन? हँ, ये कनिया अच्छा लौथ ने तऽ लौथ नीक से हिल मिल कऽ रह बुझलियै अच्छा, ठीक छै। अहाँ चलै छी आबैत जाइत रहथिन हँ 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 आबि एलियै आब की ठीक छै कते सुन्दर चलि एलै आँय कहै छै घरके किता किता ई छड़ा के छै अनजान लागि रहलै हन देखै छै के छै फूफी केना तू हमरा छोड़ के चलि एला तू बोलेबी हम नहि एबै आँय केहन छै आगे तू गे आँय? बुझक ई के मर्दाबा छै आ ई तऽ एतऽ के लागै नहि छै ई तऽ अनजान मर्दाबा लागै छै एकरा से ई गला मिल रहलै कहलियै कि हमर घर वाला नहि छै काज पर क्या छै ताहि दुआरे तोरा फोन कऽ के बजा लेली हन दुर्जो चल ने केहन घर छै? में आराम करै छी घर में आधुनिक कहिए आराम करै छी घरे में ओ तऽ ई मौगी के लवर छै आ ढोरबा बौआ के पता नहि छै लेकिन अखने हम फोन कऽ कऽ ढोरबा बौआ के बजाबै छियै आ अखने देखा दै छियै के पूरा सबूत फोफी ओतऽ रहै छली तऽ कते अच्छा लगै छलै एक साथ बात करै छलियै एक साथ खाइ छलियै रहै छलियै आ से तू हमरा छोड़ि के एतऽ चलि एला एको रत्ती हमरा नीक नहि लगैत रहै हमरा गाँवमे की कहै छी देखली तऽ हमर घरवाला गेलै से लैला आँय आ ओ सबके बात कथी कहाँ सब कहि देलकै सबके पता नहि मन मोहि लेलकै हमरा भेज देलक तऽ की करै छी आँय? आँय की करी हम तब मजबूरन के कारण चलि एली ने हाँ। हमर मजबूरन तू भूलि गेली नहि अरे केना तोहर रहतै ओ तोहर कते के मजबूरी आय आय जहिना मन था चलि के काज पता नहि तोरा फोन कऽ के बजाइ लै छियो आ सब दिन के एहने बजा लेल करबो आय एहिमे कोन दिक्कत छै एहिमे कोनो दिक्कत तब? नहीं कोई बात हाँ, नहीं तब कोनो जब चीज के तू दिक्कत इहे में खुश छी तऽ हमहूँ इहे में खुश छी मर्दबा कहै ने है के हमरा तोरा से मिले दुआरे ओतऽ से ओतऽ लऽ एली कि छोरा मर्दबा से नहीं मिले लेकिन हम तो ओतऽ मिलबै एतो मिले से के रोकते कोई नहीं रोक कोई नहीं रोक सकते सकै है हाँ कोई नहीं अरे तोरी बहिनी आय जैले हम भीन भेली से पल बखरा आइए नैरा मतलब तो चलते चलो अब तो फोन को के बजा रही तू छोड़ा के ओ आय पंखा के तार से छिड़कल लगबे लागल छलै ये वाला ई देखियौ पंखा के- भौजी अहाँ सब कहबै जे हम खराब छियै का आय देखियौ मौगी के चरित्र देख लियौ ई तार गेले से है ना बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल। तब तऽ हम कहलियै कि हमरा गाँव के नहि यो ये सत भातरी ये के शरम विचार नहीं होता हैं मर्दवा से मन नहीं भरे हम जे यारवा संगे रहै छी तू हैं आ तो पहुंच तू आ तो पहुंच आ तो पहुंच तू छोड़ दियौ ना आ तो अरे घर में बर्बाद करे पर लागल छ तू बर्बाद करे पर लागल छ हमर घर है एहिमे हम की करलियै हम तऽ प्यार करै छी ओकरा साथे हैं? प्यार देख करै छै ओकरा साथे अहाँ देख लियौ। केहन भऽ गेली आँय कहू तऽ एहन सुन्दर घर वाला है जे हर अहाँके शौक सवार पूरा करे है आ तेकरा जे छै अहाँ पीठ पीछे बार कऽ रहलियै हन कहू तऽ आँय अहाँके एतऽ से नहि भेल तऽ अहाँ ओतऽ के फोन कऽ कऽ बजा लेलियै हन अहाँ एहि तरहके बात छी देख शरम लियौ होयबाक चाही अहाँ अहाँके। सब कहबै आँय जे हम ई खराब छियै का से घर के बिगाड़ रहल ई मौगी घर के बिगाड़ सही रहल है। बात कहि रहली हन बौआ एहने एहने औरत जे निकल करै छै निकल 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 सब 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 फाड़ देबो हम निकल घर से बाहर ये केहन भऽ गेला कुलखनी गे केहन भऽ गेला ना कटौनी तू नाव हंसा देबा तू हमरा गे कि पगड़ी खसा देबे अरे एहि तरह के बात छै तऽ नहि करती विवाह ओकरे से कऽ लेती कथी लए हुनकर जीवन बर्बाद अहाँ कऽ रहलियै अहाँ एहन एहन मौगी गलती करै छै आ सब मौगी बदनाम होइ छै दूर जा केहन बेशरम अहाँ भऽ गेलियै कनिया हम सोचे नहि छलियै अहाँ एहन छी आँय कहू तऽ। बेशरम नहि छै तरहीन कहियौ चैतरहीन ये नहि छलो पसंद तऽ हमरा से विवाह नहि करते देखू आय हमरा पति नहि बनबते तू अहाँ जोड़ के माफी मांगे छी जे भेलै से भेलै आइ के बाद एहन नहि करबै केना का बुझियौ करबो नहि केना का करब कियाकि बेटी दू कुल के लाज रखे छै एगो नैहर आ एगो सासुर जे भी केली से केली उ आब भूलू। अहाँके आब ई दुनिया के सोचे के है कि हमरा घर परिवार केना बिताबे के छै। आँय कहू तऽ, अहाँके ने सासु ने ननद यऽ आ दुनू पति पत्नी छी। अरे अहाँके कथी के कमी देलक? आँय कहू तऽ, आ ताहि पर जे छै अहाँ ओकरा। भौजी, हम नहि रखबै एकरा, ई मौगी छिहत्तरी भऽ गेल। एहन बात नहि कहियौ। चल निकल एहन बात एतऽ। नहि कहियौ। देख, आइ के बाद अखनी के अखनी झोरा बड़ा लगा तू लैरा जो, कान पकड़ लैरा जो। कान पकड़ के माफी हम मांगे बिना छी, हाथ बउए जोड़ै के छी। रहब। नहीं, आपके बाद एहन गलती करबै। नहीं नहीं। अहीं के क्रिया खा जे के नहीं कहै छी, के। अहीं के क्रिया खा के कहै छी, नहीं तोरा करबै। बात में ना आवे वाला छौ, तू समझाउ मर्दवा तू के बेच देबही तू। आब देखू, समझाउ तू ना। हम तऽ मर्दवा के बेच समझेबै, देबही। लेकिन अहाँ जे छै, अहाँ आइ से जे छै कसम खाउ कि एहि तरह के कोई एहन अपन बात नहीं से करब। क्रिया नहीं करबै। देखै छियै, देखै छियै। बौआ। चाहे कि से कखनी मरि अच्छा जाए। की करबै चाहे रे? है ई। बौआ जाय दियौ, कहै छै आदमी के प्यार पिछड़ जाइ छै हरेक इंसान से, लेकिन गलती के जहन एहसास भऽ गेलै तऽ आब जे छै एहन नहि करतै। अगर कोई तरह के एहन बात कहतै तऽ फेर हम आगे छी ने। हाँ। कनिया, आइ के बाद जे छै अपन पति के सिवाय, देखियौ औरत, औरत उ होइ छै जे अपन शादी के बाद अपना पति के सिवाय दूसरा तरफ नजर उठा के नहि देखलक। की बुझलियै? आ देखबो केलक तऽ उ पाप होइ छै। ताहि चलते अपना पति के साथ हिल मिल कर रहू आ नीक से रहू आ बेरी बेरी छोटा मोटा झगड़ा पर नैहर नहि जाउ। नहि बुझलियै? जेबै, नहि। चलै छी हम, हिल मिल कर रहू, झगड़ा झाटी नहि करू। ठीक है भौजी। माफ कऽ दियौ। अहाँ कहै छी तकरा हम राखै छियै, लेकिन कोन तरह के बात होतै रिक्स अहाँके ऊपर है। ठीक छै, हम छी ने, आब नहि करथिन। हमरा जे विश्वास होइए कि आब जे छै एहन नहि करब। कनिया, नहि हम करब। चलै छी, नहि एहन करब, चलै छी। ठीक है, जा। मुँह की तकै छै? जा घरमे जा। खाली दर्शक बंधु, केहन केहन जनाना सब होइ है का आँय बुझियौ, ससुरारिमे टंटा कऽ कऽ लैरामे जाकऽ बैस जाइ है आ ओतऽ जे लवर संगे गुलछर्रा उड़ाबै है, रंगरलिया मनबै है का। तऽ एहन तरहके भावना नहि रखैके चाही। जकरा एक बेर अहाँ हाथ पकड़ि लेलियै, जकर पत्नी बनि गेलियै, ओकरा संगे गद्दारी नहि करियौ।